विकी बाबूजी, अपने प्रदेश सभा सदस्य छियै, अखन एहि विश्वमे कोरोनाके महामारीके प्रभाव छै, एहिसँ एहिठामके आम जनतामे केहन प्रभाव पड़लै, अपने की देख रहल छी? निश्चित रूपसँ ई एकटा बहुत बड़का महामारीके रूपमे विश्वव्यापी स्तरपर जे छै से इफेक्ट कए रहल छै। स्वाभाविक छै, जब विश्व नहि असर पड़ि रहल छै तऽ एहिठिना भी स्वाभाविक छै जे असर पड़बे करतै। खास कए कऽ एकर जे छै से संयमित भेनाइ, तकर बाद की कहै छै जे बहुत सचेत रहनाइ एकटा हमरा अहाँके पास एकेटा उपाय छै। लेकिन एकर जे छै से खाली नकारात्मके टा देखलासँ नहि हेतै, एकर पॉजिटिव पक्ष भी हमरा अपना बुझाइए जे एकर पॉजिटिव पक्ष भी छै। जेनाकि हमरा अहाँके लॉकडाउनमे गवर्नमेन्टके तरफसँ घोषणा कयल छै एकटा विकल्पके रूपमे। अब लॉकडाउनसँ पहिने भी जे हमरा सबके आवश्यकताके चीज सब छलै, ओ हमे अहाँ लापरवाही करै छलियै, जेना मास्क लगेनाइ। अखन एहि कारणसँ जे छै से एकटा समाजमे जे छै मास्क लगबैके जे छै से प्रवृत्ति एकटा जे बाध्यतावश जे छै से की कहै छै जे कऽ रहल छै। तहिना की कहै छै सर सफाइके सेनिटाइजरके प्रयोग, साबुनसँ हाथ धोनाइ, ई चीज सब जे छै से एकटा पॉजिटिव रूपमे जे छै से लोग एहि चीजके व्यवहारमे प्रयोग कए रहल छै। तहिनाए जे छै से सोशल डिस्टेंसके बात छै। तऽ ई चीज सब जे छै से एकटा जे छै से समाजमे अखन जे एलै, तऽ ओ चीज एकटा सकारात्मक रूपमे लैत जे छै से अब कोरोनासँ बचऽके लेल हमसब ई सब प्रयोग करै छियै। लेकिन एकटा आम की कहै छै जे पब्लिकके, आम आदमीके जिन्दगीके लेल जे छै से एकटा बढ़िआँ चीज छै जे हमे अहाँ व्यवहारमे अखन प्रयोग कऽ रहल छी। अपने जेना सकारात्मक बातके उठेलियै अखन, तऽ निश्चित रूपमे ई कोरोना संक्रमण सङ्गे ई तऽ सकारात्मक चीज सब भेलै, एकर नकारात्मक प्रभाव कते देखलियै अपने? नकारात्मक प्रभाव जे छै से खास कऽ कऽ एकटा सामान्य जे हमरा अहाँके दिनचर्या छै, ओहिमे बहुत असर पड़ल छै। जेना नकारात्मक असरमे जेना की कहै छै, इसकुल बन्द छै, कॉलेज बन्द छै, हॉस्पिटल सब बन्द छै, तऽ एहि चीज सबसँ जे छै से समाजमे एकटा नकारात्मक असर पड़ल छै। दिनचर्या काम सब की कहै छै नहि कए पाबि रहल छै। खास कऽ कऽ जे मजदूर वर्ग छै, जे दैनिक रूपमे दैनिक जलाजारीमे की कहै छै अपन कमाए कऽ खाइ छै, ओहि सबके लेल जे छै से बहुत एकटा पीड़ाके समय अखन बीत रहल छै। ताहि दुआरे जे छै से हमरो अहाँके समाजमे जे छै एकर नकारात्मक असर भी पड़ल छै। केना कऽ एहिसँ उबरल जा सकैए? अब ई तऽ एकटा जे छै से बहुत बड़का विश्वव्यापी जे छै से महामारीके रूपमे आयल छै। एकर जाबत तक कोनो किस्मके एकटा जे छै से ठोस वैक्सीन नहि उत्पादन हेतै, ताबत तक नहि कहल जा सकै छै जे की की एकर कहिया अन्त हेतै या एकर की छै कहिया रोकथाम हेतै। लेकिन हमरा अहाँके जे छै से एखन खास कऽ कऽ परहेज कऽ कऽ, घरमे रहि कऽ, सोशल डिस्टेंससँ की कहै छै जे मेंटेन कऽ कऽ, सेनिटाइजर ई सब प्रयोग कऽ कऽ, साबुनसँ हाथ धोइ कऽ, मास्क लगा कऽ, एहि चीज सबसँ जे छै से तत्काल बचल जा सकैए। जेना अपने कहलियै यऽ जे एहि चीज सबसँ बचल जा सकैए, अखन कृषि क्षेत्र कते प्रभावित भेलैए? कृषि क्षेत्र भी बहुत प्रभावित भेल छै। खास कए कऽ जे गेहूँ बाली छलै, अखन गेहूँ बाली पाकि कऽ जे छै से खेतमे रहैके रहल छै। अखन बहुत किसान सब जे छै से एकरा जे छै से भितरियलकै, काटि कऽ लाबलकै, दौनी केलकै, रखलकै, लेकिन बहुत जगह जे छै से अखनियो जे छै से खेतेमे रहैके अवस्था छै। सोशल ई लॉकडाउनके कारण जे छै से लेबर सब भी नहि पाबि रहल छै, बाहर नहि जा रहल छै, खेतमे काम करै लए भी की कहै छै समस्या भऽ रहल छै, किएक तऽ लेबर वर्ग नहि भेटलाके कारण जे छै से ई समस्या सब होइ छै। आओर खास कऽ कऽ ट्रैक्टर या की कहै छै जे थ्रेसर, ई सब मशीन सब प्रयोग कऽ करैके लेल जे छै से प्रयास करै छै, लेकिन उपलब्ध नहि भऽ सकि रहल छै। तऽ ताहि दुआरे जे छै से कृषि क्षेत्रमे भी व्यापक प्रभाव पड़ल छै। बिक्की जी, अखनके सन्दर्भ जोड़ी कनि जे सरकारी डॉक्टर, सुरक्षाकर्मी, एहि सबके भूमिकाके बारेमे अपने की कहबै? सबसँ पहिने हम हुनका सबके हृदयसँ धन्यवाद दै लए चाहै छियै जे अखन विकट एहन परिस्थिति जे वर्ल्डे की कहै छै पूरा जे छै से विकट समस्यासँ गुजरि रहल छै, ओहि समयमे अखन जे छै से खास कए कऽ डॉक्टर आओर सुरक्षाकर्मी सब जे छै से अपन जान जोखिममे राखि कऽ जनताके सेवाके लेल, जनताके सुरक्षाके लेल ओसब जे छै से अहोरात्र दिन राति सब खटि रहल छै। ताहिके लेल हम हृदयसँ हुनका सबके धन्यवाद दै छियै। लेकिन किछु किछु जे छै से सुरक्षाकर्मी या की कहै छै किछु प्रशासन जे गैर जिम्मेवार प्रशासन जे छै, हुनका सबके कारण जे छै से बहुत की कहै छै जे अहाँके सर्वसाधारण जनता पीड़ित भी भेल छै। जेना जे हमरा अहाँके काम छै या हम एकटा जनताके प्रतिनिधि छियै, तऽ हमर काम छै जे की कहै छै सेवा करनाइ, आग्रह करनाइ, ओकरा बुझेनाइ समझेनाइ। ताहि ढङ्गसँ की कहै छै हम समाजमे प्रवेश होइ लए चाहै छियै या हम हुनको सबके आग्रह करै छियै ताहि ढङ्गसँ प्रवेश हुए, ताहि ढङ्गसँ की छै प्रस्तुत हुए। लेकिन ई लाठी चार्ज जे करै छै ओ तऽ अन्तिम विकल्प छै कि कोनो भी चीजके जे छै से अन्तिम विकल्प लाठी चार्ज छै। लेकिन कए जगह की कहै छै उदाहरण सब देख रहल छियै जे एहन किस्मसँ लाठी चार्ज कऽ जेना कोनो की कहै छै राजनीतिक आन्दोलन भए रहल छै, जेनाकि बुझा बुझा रहल छै जे राजनीतिक की कहै छै जे आन्दोलन लगाइत राजनीतिक बन्दी भऽ गेल छै, ताहि ढङ्गसँ की छै दुश्मनी उतरि गेल छै। ताहि ढङ्गसँ जे विभिन्न जगह जे छै से प्रशासन की कहै छै जे प्रस्तुत भेलै। ताहि दुआरे जे छै से हम प्रशासन सबसँ या सुरक्षाकर्मीसँ हम आग्रह करै लए चाहै छियै, ई विपत परिस्थितिमे हमरा अहाँके जे छै से जनताके बीचमे जाकऽ ओकरा बुझा समझा कऽ जे छै से पहिने आदरके साथ जे छै से हुनका जे सबके जे छै से सचेत कराबैके छै, हमरा लाठी चार्ज नहि करऽके छै। हमरा अहाँके अपने प्रशासन पर आरोप लगेलियै यऽ जे प्रशासन गैर जिम्मेवार छै, तऽ जनप्रतिनिधि छी अपने, जनताके निर्वाचित प्रतिनिधि छी अपने, तऽ अपने सब किया नहि प्रशासन संयंत्रसँ एहिके बारेमे छलफल समन्वयके लिए? निश्चित छलफल भेल छै। हुनका सबके की कहै छै एहि किस्मके सरकारके जे छै से आदेश भी ओहि किस्मसँ भेल छै। लेकिन हम पूरा प्रशासन गैर जिम्मेवार छै से नहि कहलियै, हम प्रशासनके प्रशंसा केलियै आओर हृदयसँ धन्यवाद भी देली जे अहोरात्र खटि कऽ सेवामे लागल छै दिन राति जनताके सुरक्षा सेवामे। लेकिन किछु किछु प्रशासन किछु सुरक्षाकर्मीके गैर जिम्मेवारीके कारण जे छै से सम्पूर्ण पूरे की कहै छै प्रशासन या की कहै छै जे सुरक्षा निकायके बदनामी भऽ रहल छै। तऽ हुनका सबके हम आग्रह करै लए चाहै छियै जे लाठी चार्ज अन्तिम उपाय छै, ओहिसँ पहिने जे जे प्रक्रिया सब अपनायल जा सकै छै ओहि चीज सब करैके लेल हम आग्रह करै छी हुनका सबके। बिकी बाबू, एहि कोरोना महामारीके अवस्था, लॉकडाउनके अवस्था, एहि परिस्थितिमे प्रदेश नंबर 2 के सरकारके भूमिका केहन रहली आ केहन छै? प्रदेश नंबर 2 के सरकारके भूमिका मे जाइसँ पहिने हम केन्द्र सरकारके बारेमे कहै लए चाहै छी जे अखुनका अवस्थामे ई सरकार जे छै से मानवीय जे छै ने से संवेदना विहीन की कहै छै सरकार छै। जे उदाहरण हमे यहाँ देख रहल छियै जे दिनके दिन 400 500 500 किलोमीटर 6-6 दिन 7-7 दिन एकटा बच्चा महिला सब की कहै छै काठमाण्डूसँ आबि रहल छै आओर रस्ता पेड़ा जे अगर कोनो गाड़ीवला ओकरा लिफ्टोटा दैके प्रयास करै छै तऽ हुनका जे छै रोडपर से उतारि लेल जाइ छै। ताहि दुआरे जे छै से सरकार अखनी बहुत ही ज्यादा गैर जिम्मेवारपूर्ण ढङ्गसँ की कहै छै व्यवहार कए रहल छै अखनी एहि नेपाली जनताके साथ। आओर एहि कोरोनाके की छै कंट्रोल करैके सम्बन्धमे नेपाल सरकारके पास कोनो की कहै छै प्लानिंग छै, बिना प्लानिंग जे छै से हचुआके भरमे जे छै से निर्णय कए रहल छै आओर की कहै छै अगाडि बढ़ि रहल छै। ई लॉकडाउने एकटा मात्रे की कहै छै जे विकल्प छै हमरा अहाँके पास अखन तक, जाहि कारणसँ जे छै एहिठाम बहुत ज्यादा संख्यामे नहि फैललै। नहि तऽ नेपाल सरकार जे छै से बहुत ही हम कहली एकदम मानवीय एकदम की कहै छै जे एकर जे छै से अब अथी अवस्थामे छै, एकदम संवेदनहीन अवस्थामे। जी, अपने संघीय सरकारके बात उठा देलियै, संघीय सरकार पर आरोप लगा देलियै, प्रदेश सरकारके भूमिका की देख रहल छी? आरोप मात्रे नहि छै, यथार्थ छै। अपने सब भी संचारकर्मी छी, अपने सब देखैत हेबै जे दैनिक रूपसँ जे लेबर वर्गके मजदूर वर्गके जे अवस्था छै, हमरा सब बारम्बार आग्रह केलियै, सर्वोच्च तक की कहै छै जे निर्णय कऽ देलकै जे जे मजदूर या कि ओकरा घर पहुँचायल जाय या नहि तऽ रास्ता पेड़ा जतऽ छै ओकरा क्वारेंटाइन बना कऽ ओकरा किछु खाना के व्यवस्था कए कऽ ओहिठाम राखल जाय। लेकिन अखन तक एते दिन की कहै छै जे 25 दिनसँ ज्यादा भऽ गेलै, लेकिन अखन तक जे छै से कोनो ओहिपर जे छै से जिम्मेवारी ढङ्गसँ ककरो कोनो प्रस्तुति नहि एलै अखन तक कोनो नहि। रहलै प्रदेश सरकारके बात, तऽ प्रदेश सरकार जब केन्द्रे सरकारके जे गैर जिम्मेवारपन छै तऽ प्रदेश सरकारके जे बहुत जिम्मेवार छै हम नहि कहब। लेकिन प्रदेश सरकार जे छै से अखन तत्कालके लेल एकरा पास जते पूँजी छै या जते की कहै छै अथी छै एकरा पास क्षमता छै ओहि अनुसार किछु हद तक जे छै से प्रयास केलक, किछु हद तक। जबकि यदि प्रदेश सरकार चाहितियै तऽ ओहिठिना जे छै से बहुत ज्यादा की कहै छै जे कऽ सकै छलै एहि प्रदेश नंबर 2 के जनताके लेल। जबकि हमरा सब बारम्बार आग्रह केलियै जे हमरा सबके जे विभिन्न जे सांसद सब छै या विधायक सब छै हुनका क्षेत्र विकासके लेल संसद विकास कोषके जे जे रकम सब छै ओ रकम जे छै से एकटा कार्यविधि बनाकऽ ओहि क्षेत्रके जनता सबके जे छै से दबाइ, सेनिटाइजर या की कहै छै खाद्यान्न या जे भी समस्या छै, ओहि समस्याके लेल जे छै ओ प्रयोग करै लए पाबी। ओ जे छै से कोरोना के जे छै अथी कोषमे जे छै से राखी, से हमसभ बारम्बार की कहै छै आग्रह केलाके बाद बावजूद भी अखन तक जे छै से कोइ सुनवाइ नहि भेल छै, कोइ अथी नहि। मनमानी ढङ्गसँ अपना सब मन्त्री सब करै छै, ने विजनके साथ करै छै, ने कोनो प्लानिंगके साथ करै छै। हँ, अवस्था की छै, केना छै, कोइ फोन केलक हँ एना करऽ पड़तै तऽ एना करै छै। ताहि दुआरे जे छै से प्रदेश सरकार भी बहुत ही ज्यादा जे छै से गैर जिम्मेवार ढङ्गसँ प्रस्तुत भए रहल छै। किछु सीमित व्यक्तिके, किछु सीमित मन्त्रीके बुझाइ छै जे ई सरकार हमर निजी सरकार छियै आओर हम जएह करबै सएह हेबै। ओहिसँ सरकार नहि चलै छै, ओहिसँ जनताके सेवा नहि हेतै। अखुनका अवस्थामे एहि प्रदेशके जनता, हम एहि निर्वाचन क्षेत्रके जनताके कोनो भी किसिमके तकलीफ, कोनो भी किसिमके समस्या, ओ समस्यामे यदि हम नहि काम एबै तऽ ओ जनप्रतिनिधि कथी लए, ओ सरकार कथी लए? ताहि दुआरे हम प्रदेश सरकारसँ जे बारम्बार हमरा सबके जे आन्तरिक बात होइ छै, ओहि बात सबके माध्यमसँ हमरा सब बारम्बार आग्रह केलियै, लेकिन अखन तक जे छै किछु निर्णय करैके, किछु अगाड़ी बढ़ैके अवस्था अखन तक हम नहि देख रहल छी। एहि चीजके हम एकदम घोर भर्सना करै लए चाहै छी। लॉकडाउन अन्तिम विकल्प छियै तऽ? लॉकडाउन अन्तिम विकल्प नहि छै। अन्तिम विकल्प एकर जे छै से जाँच, जते फास्टली जाँच होइ छै, जते जल्दी ज्यादा संख्यामे जाँच हेतै, ओ एकटा मात्रे विकल्प छै हमरा अहाँके पास। लॉकडाउन तऽ एकटा मानि लिअ हम इफेक्टेड छियै तऽ जाहिठिना छियै तहिठिना छियै, नहि सरतै ततबे भऽ सकै छै। लेकिन लॉकडाउनसँ की कहै छै जे जकरा इफेक्टेड भए गेल छै ओ ओहि व्यक्तिके की कहै छै जे नीक भऽ जेतै या ओकरा की कहै छै जे छुटि जेतै, से बात नहि छै। ओ इलाजेमे जाय पड़तै, ओकरा टेस्टे करऽ पड़तै। ताहि दुआरे लॉकडाउन डाउन जे छै से की कहै छै अन्तिम विकल्प नहि भए कऽ एकरा एकदम रेपिडली की कहै छै टेस्टमे लए जाय पड़तै आओर एहि जतेक ज्यादा संख्यामे की कहै छै बढ़ेतै टेस्टके, ओतेक जल्दी की कहै छै एहि समस्यासँ निदान हेतै। अपने आम सर्वसाधारणके एहि विपत्तिके घड़ीमे की कहऽ चाहबै? हम अखन तक जे की कहै छै लॉकडाउनके कारण जे जे समस्या सब भेलै, ओहि समस्याके लेल जे छै से हम माफी मांगै लए चाहै छियै। लेकिन ई लॉकडाउन आखिर अन्तगत्वा जे छै एहि जनताके की कहै छै जे स्वास्थ्यके लेल, एहि जनताके जे छै से परिवारके बाल बच्चाके लेल कयल गेल छै। ताहि दुआरे जे छै से हमरा अहाँ सन देशमे जे की कहै छै जे जे अवस्था छै एहिठामके जे हॉस्पिटलके या की कहै छै एहिठामके जे इंस्ट्रूमेंट सबके, जे मेडिकल इंस्ट्रूमेंट्सके जे अवस्था सब छै, यदि की कहै छै बहुत ज्यादा प्रभावित भए जेतै तऽ एकरा थेगक सकैके अवस्था नेपालके पास नहि छै। एहिठिना हमे अहाँ उदाहरणके लेल देखल जा सकै छियै, लेल जा सकै छै कि अमेरिका सनक देश, इटली सनक देश, स्पेन सनक देशमे हजारो हजारोके संख्यामे की कहै छै जे ओहिठाम डेथ भऽ चुकलै, ओहिठाम जे छै से लाखोके संख्यामे इफेक्टेड भऽ गेलै। तेहन अवस्थामे हमे अहाँ बहुत किछु कऽ लेबै तेहन अवस्थामे नहि छियै हमे अहाँ, हमरा अहाँके पोजिशन ओहि अवस्थामे नहि छै। ताहि दुआरे आदरणीय जन समुदाय सबसँ हम आग्रह करबै जे घरमे रहू आ की कहै छै जे सोशल डिस्टेंस मेंटेन करू, साबुन पानिसँ हाथ धोअल जाउ, मास्क लगायल जाय आओर घरसँ नहि बाहर बाहर जायल जाय। किछु ई अपने बाल बच्चाके लेल, अपने समाजके लेल ई चीज कऽ कऽ अपने आपके सहयोग करू, से हम जे छै से विनती करै लए चाहै छी, आग्रह करै लए चाहै छी।